भैंसी दांत लऽ के चिबा चिबा के तोड़ि दै है पघा सब। सार के कोनो दिन दांते हम तोड़ देबै। हाँ तऽ मस्कुर लऽ के खैतै, दांत तोड़ि दै। देखियौ ने कते है पूरे है। हम तऽ कहै छी एते पिरौटन भऽ गेली हम की कहू ये। कथी भऽ गेलियै? पिरौटन भऽ गेली तऽ कथी भऽ गेलै? बाप रे, मौगी लेखा जे अहूँके बैखना आबि करैये। ए ए हमरो भी कर ये मोटका पघा केला ने कीन के लऽ अबै छियै आ बनले फिरित रहै छी। मोटका कथी आनि दिए? एते मोटके प्लास्टिक आनि दिए। आ ये मोटका पघा नहीं रही एते मोटके ये प्लास्टिक के। बड़ महंग देते। ये बाप रे बा, यहाँ ना जते- माछी के अथी देने तेल निकाले लगा जते छै। पातर मजबूत हो छै ओते मोटका। आ कहलिए बांस काट के लैती आब उ टाट घेरा देती त न होइते। सब काम अहाँ हमरे कहू। त ककरा जी कहैये? एगो जान के जे कहबै त नहीं अथी कर देते। जान नहीं हो करबै त 1200 रुपया ले। बारह जे बांस में के त हई के पूरा गांव के लोग हई के गिना दे। त अहाँ के कहै छी गू उठा के लाबै ला। हमरा मन नहीं माने ओहि बांस में। हाँ अहाँ के त गू छुअ पड़त, केना मन मानत? तो सर पूरा गांव के लोग बांसे देखने है। एक दिन हम जाए छे लगबी कोर, पूरा गांव के लोग जाए छे बांस में घिना देने हई के एक रति जगह नहीं है। उहे जाइ छी यहाँ देख। ए हम जाइ छी कि पूरा गांव के लोग ओहिमे हगी है, देखिए हगले पर हगी है, हगले पर हगी है। अहू त जाइ छी ओम्हरे। हाँ त हम झाड़ा झापटा पीछे कते जाओ। ए बाप रे, टॉयलेट के छोड़ के जाइ छी जे बाहरा में से नहीं अथी। हाँ रह दियो। ल एती काट के। हमरा बाहरा में लाजो लगैत रहिए झाड़ा फिरे में। तै पर जाइ छी फोर्स। गे तू कते जाइ छी गे? साथे घर जाइ छी। आइए अहाँ दुइये दिन पर कोन साथी घरे जाइत रहै छी? घर के ना स्कूल नहीं गेल छलै पूछे जाइ। तो तू आज स्कूल कैला ना जाइ छै गे? जे सब चीज तू साथी से पूछे जाइ छी। तो स्कूल पढ़ाई केला छोड़ छी, हम सब रोकै छी पढ़ाई के लागी। एको गो भौजाई कहै छी तोरा काम करे के लागी, अपने काम करही तो तू स्कूल केला छोड़ दै छी गे? काल्हि तऽ आ ई मोबाइल लेके कतऽ चले हा? आबै छै कनिका साथी घर से होमवर्क। मोबाइल लेके होमवर्क लेके, होमवर्क में तू देखबी ओहि मोबाइल में होमवर्क। फोटो टांग के लते। फोटो। ए बाप रे बाप, परुआ के सार नहीं बन के छौरी, परुआ के सार बनै छै। हाल देबर चलिए। जो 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 बाप रे बाप, फोटो तान के जहाँ छै मोबाइल में पड़ै छै, सिक्र साजिन लगा लिए मोबाइल में। कथी कहले? साइकिल। ये सिक्र साजिन करी तो साइकिल चढ़िए तू। टेरे बोली रहो। टेरे बोली बोली ही कहाँ दुनी। सुनो हम भैंसी के लग के जाइ छी, भऽ गेली। कथी? भैंसी के जाइ छी हम पानी पिया दे कन। ए ये नहाइयो देबै, गेलियै तऽ पोखरिये में नहा देबै भैंसी के। आइए ओते हम फोन कर देली तैयो ना अहाँ फोन उठा देली। अब भैया भाभी घर में ना रही है? अरे भैया भाभी रही लेकिन आइए तो हमरा छरपट्टी सुतत रही। हम यहाँ केना अयली कोन बहाने से मालूम हबे? हाँ। कि जाइ छी सहेली घरे, होमवर्क काल्हि देलकै कथी कथी सब देलकै ना देलकै। तऽ भैया कथी कहै छलै मोबाइल लेके कहाँ जाइ छी? हम कहलियै फोटो घिचाइ छी, फोन घीच के लबै। एकटा बात कहू, बहुत सुंदर लागि रहल छै। एकटा बात कहू, आइ बड़ा सुंदर लागि रहल छै। अहाँके केस गम गम करि रहल है। ई अहूँ तऽ बड़ा हैंडसम लगै छी आइ। एहि दुआरे ने हम अहाँके प्यारमे पड़ि गेली। हमहूँ तऽ अहाँके प्यारमे पागल छी। एकटा बात कहू तऽ, कहीं जे अहाँके भैया कहि देत कि दोसर जगह बियाह करे लागी तऽ हमरा छोड़ि देबै अहाँ? नहि, हम अहीँसँ बियाह करब, हम दोसरसँ बियाह नहि करबै। सेहे ने अहाँ कहैत रहै छी कि भैया कहैए कि नहि आबऽ दैए, नहि जाय दैए, ताहि दुआरे हमरा डर होइत रहै। नहि मानतै तऽ कथी करबै, भागके शादी करबै। भागके? हाँ। अहाँके तऽ हम उड़ा के लऽ जायब। अहाँके भैया भाभी नहि मानत, अहाँके भैया भाभीके तऽ आँखिके आगूमे से हम घीच लेब अहाँके। ये हम छी चम्बुक, सीधे अहाँके अपनामे सटा लेब, बुझै छी कि नहि? जहिया से हम अहाँके प्यारके चक्करमे पड़लियै तऽ दोसर पर तऽ हम नजरो नहि देखै छी, पूरे घोड़ा जकाँ रहै छी पट्टी एना बन्हने। जाउ ये मजाक करै छी की? नहि मजाक नहि करै छी, सही बात कहै छी। हाँ। हाँ तऽ नहि। बाप रे बा, एते प्यार करै छी हमरा से? एहि प्यार के बात करै छी, ये लैला मजनू से नहि होती करने, हीर रांझा से नहि होती करने, से प्यार हम अहाँ से करै छी। दया हमर दिल खुश हो गेलै दया के दे। ओते नहि फेकू, हमरा कैच न होई हवे। अरे कैच नहि होय तऽ हँसतू नहि एना के जेना मछली पकड़ै छी। उठ एकटा बात कहै छी। हाँ, कहू। कहलियै आब बेसी देर से अपना सब बैसल हाँ, छी। भैया भाभी खोजी टाइम भऽ गेलै। अच्छा ठीक है, काल्हि फेर भेटब। Bye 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 tata see you. ए फेरो काल्हि वही टाइम में। बाय बाय। लोकेशन चेंज करके आ ए बाय बाय। जदनिया बाय बाय टाटा। ई बड़ी नीक। कहली है तऽ कते क्लास पढ़ल छी? हम बैचलर कयने छी। बैचलर कयने छियै? अच्छा अच्छा, कते दिन पहिले केली बैचलर? हम एहि साल में कि पहिने? नहि, 67 68 में बैचलर कऽ लेने छी। ए 67 68 में बस बैचलर। जी। भैया जे कुछ जेना रहे लड़का बड़ पसंद है, नहीं बुझाई यहाँ के? लड़का तो हमरो पसीन पड़ी है। उहे आरो आर आर पूछी ना कुछ। लड़का केहन लगतै? लड़का तो बड़ सुंदर है, कथी होते देखबे लड़का निमन देखो नहीं भाव तो भऽ गेलै। नहीं बाबा? हाँ, पसीने खेतो पथार सब तो ठीके ठाक। तो ये पूछ ली। अथी कहली है खेती अपने करै छी कि जन उन से करब छी? अपने हम केला जब खेती करे यौ। हाँ, हमरा खेती करे वाला अहाँ बुझै छियै? रहै छी बाबू माय लागल रहै छी कि जौन में जाउ ढौआ खर्चा करे। ए बाबू माय लागल रहै छै। हाँ। अभी के केकर धिया पुता करैत रहै छै काम काज, अब घर गृहस्थी के धिया पुता है तब कथी करतै? खेलैत हम ही खेलैत। सब करै छियै। हाँ। हाँ, ई होतै, अपन होतै। रहै छै, इहो करतै आब। अच्छा अच्छा, इहो हाँ, करतै। अभी कि तऽ इहो बियाह शादी समझदार नहीं है। भेल, अभी जिम्मेवारी नहीं तऽ अभी घूमबे जिम्मेवारी। फिरबे हाँ हाँ करी। हाँ, अभी नहीं एकरा पर बोझ दै छियै। ए ये कथी करै छी घर में? साँझ पड़ि गेलै आ सुतले है तो कते सुतै छी अहाँ? भौजी कथी भेल या? वो अमर नहीं हुए। के अमर। अमर है ओहि टोला के अमर से? हम ओकरा से प्रेम करै छी। प्रेम क है ई कथी कहै छियै? हम ओकरा से बियाह करबै। पागल छी यार, नहीं सुनै छियै ई कथी कहै? वही लग या कथी भेल? कथी भेल? कथी भेल छोरी? कथी भेल के? वही टोल के वो अमर बा ना हबा। हां, कथी भेल? मारलक हुआ? मरल के ओकरा जरे कहाँ देर प्रेम करिया बियाह करती देख के? ये या ई भैया हम ओकरा से बियाह करबै, हम ओकरा गई। बिना नहीं रहब। जा चुप रह। तू साला ओकरा कतऽ जाब हम के? पागल छी यार, दिमाग ना लोग हम ओकरा से दूर बा छोरी, तोरा मारबे एक चमेटा हम। कथी धिया पुता के खेलबी जे सुन ना पहिने। आगे तोरा लाज बुझे को गत्तर में ना लगै छै के? आय भाई भौजाई के नाक तू कटैली, लोग सुनते की कथी के? चल खून कर देबे छोरी हम। ई छोरी के समझाओ, फांसी दे देब हम। की कथी भगले जे ये तो घोना ई डेढ़ बीता के छै आ प्रेम करै छै। चलन दू। बच्चा। की कथी भेला कहू ना? बाबू, चलू न ओकरा से बियाह कर। है अखन कथी है मला पहिरवा तो कथी भेल? कब कथी भेले से? की कथी लोग कथी हम भेले? ओकरा से प्रेम करै छी, हम ओकरा बिना न रहबै। तो ये पागल छी यहाँ, ये गांव में कथी कथी भाई के लोग कथी इस नजरिया से देखता है? किछो कह दे। गुंडा बारा है ना ऊपर ही ना लिखी ना कमाई ना खटाई कथी पर अहाँ के रखत? तू इहे करे जाइत रहले कि हम जाइ छी फोटो खींच के पढ़ब? ये तू करे के आब हम सब बात बुझै छियै। ई छौरी जे है से नाक कटवा देलक। नाक रुको रे, ई कथी भेलै? ओकर घर देखे आयल है कि तऽ हम ओकरा से बियाह करब। घर देखी आयल है? हाँ, ओकरा लग ओए हमर के अथी अगुआ आयल है। देखली है अहाँ के छोड़ के अब बियाह करे ये हाँ, भैया हमर जिंदगी के सवाल है। के जिंदगी के सवाल के चक्कर में तेरे ये चलू ना। चला न भाई। के तू चुप तू तू चुप रहो, चुप रहो, शांत रहो। अब हम कथी करिए? सुनू ना, चलू त मर्रा, चलू त अखने बियाह ककरो जिंदगी से खेलती है जे होते से ओकरा बियाह करे पड़ती, बियाह करे पड़ती है। मनीषा जोरे बियाह करे पड़ती। चलू ना यहाँ गलत बात बुझे छी। यार न क्यों न कहली है हाँ। लड़का तऽ हमरा सबके पसंद भऽ गेल, दामो काम तऽ मिलिए गेलै। हाँ हाँ हाँ। दान दहेज के बारे में हाँ। आप कहली है हाँ। पंडित जी से देख क एगो नीमन लगन निकालि क या त अथी करबै। हे रुको अहाँ सब। तोरा से प्यार कर तू चुप। तोरा हमरा दोगा यौ हमरा से प्यार करी दोसर से तू बियाह। चुप ना, बार बार नहीं बोल। हम चिड़ैया तू नहीं कान। हम पूछे छी अहाँ सब के कौन लड़का जोरे पंडित जी के देखे अहाँ विवाह के बात फिक्स कर लिया? ये शैतान है, ये जाए से एक नंबर अघोरी है। ई धोखेबाज है। आइए हे सुनू, अपने सब नीक घर के बुझाइ छी, पढ़ल लिखल घर के बुझाइ छी, नीक व्यक्ति बुझाइ छी। ई हमर बहिन है, ई हमरा बहिन के झूठ फूस अपना प्यार में फंसा के हमरा बहिन के भी धोखा दे रहल है। ई हमरा बहिन के धोखा दे रहल है। आइ हमरा सही बात मालूम भेला। नहीं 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 झूठ बोल। झूठ सुनो कथी कहै छी कते रुपैआ ले हम दऽ दै छी सुनू सुनू कहै छी हाँ, हाँ, कहू। सारा करदानी एकरा है ये हमरा बहिन के फंसा के झूठ फूस के चक्कर में अहाँ सब जानै छी अभी गांव घर में कोन रंगरलिया चली छै आ वही रंग ए तू चुप बुढ़िया तू खबरदार बेटा के बेटा के पहले करदानी सुन तोर बेटा जैसे एक नंबर गुंडा हो हल्ला नहीं एक करू रत्ती, एक हम बुझ रत्ती गेलियै हम रुकू। सब बात बुझ गेलियै कहली हा एने आओ अहाँ लग में आओ हाँ हमर बात माने छी हाँ तो झूठ की ही सच की ही से आगू में देखिए लेली है हाँ हाँ बुझलियै हाँ आब हमरा से हमरा घर में रिश्ता नहीं होय है अहाँ कर छी कि नहीं कर छी ओकरा से प्रेम से कहू नहीं, नहीं। अहाँके कहू पड़त ए ए ए ए मरा ए मरा ए के गए मरा ए मरा ठहरू न ठहरू न हल्ला नहीं करू नहीं नहीं भऽ जेतै रात के देवता जाए जहाँ से तोरा मन में की हो रे कि तू ही काम में तू ही छे आय तोरा मन में कत देख बताओ तो पूछी करी कि नहीं एकरा मुंह तू से एकरा जोरे विवाह करबी कि की मन में हाव सर हमर इज्जत वहिले तो उघार भगेल तोरा जाए से सीधे समझा दै छियै हुनका नहीं नहीं समझावे से पहले हे उठ का कनी सर करू ना हाथ पाय नहीं करू ना सर मार देबो हम तोरा घर के इज्जत इज्जत हमरा घर के इज्जत कथी कोन हक रहे अहाँके कोन हक है ये रुकू ना कहिना बातचीत होइते झगड़ा केला से समाज झगड़ा करे छै तोरा मन में कथी एकरा भला आदमी के कभी तो कभी विवाह बात से हम होतै सब ऑलरेडी होतै ककरो बियाह एक नहीं करबी आब। नहीं तो मालूम है एगो बात अहाँ सबके कहै छी यदि जबरदस्ती अहाँ सब शादी कैली तऽ सबसे पहले अहाँ के घर के लड़की के इज्जत नहीं, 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 आ जीवन नाश ओ हो दिन है तऽ तेकर बाद है छौरी के जीवन नाश होतै हाँ। आ तेकर बाद है छोरा के जीवन बर्बाद ठीक है कहे है देखियौ मान लो आब हम अहाँ बचबा से जे विवाह करबै तऽ हमरो बेटी के जिंदगी बर्बाद भऽ जेतै उहे तऽ। अहू बौआ के जिंदगी बर्बाद भऽ जेतै आ एकरो जिंदगी बर्बाद होतै ताहिके लागी हम इहे कहब दुनू के मिला दियौ आ विवाह करा दियौ अहूँ के ठीक हे अहाँ के की मन में बुझाइया हमर मन अहाँ भऽ गेल। करब एकरा जरे विवाह नहीं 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 हम चल, सब नहीं चल। करबे हम सब हम चलै आब छी एहि लड़का सब करबे नहीं करब ठीक है जे अहाँ सब करू करू हे बौआ, हे तोरा कदियो तोरा कदियो रे साहब करबे एकरे से बियाह करबे अब करबी ना हाँ एकरे से करबे बियाह कर लेते तोरा तो सीधे पकड़बो आ फेंक देबो हम नहीं नहीं ये 1.5 इंची के छोरी तू ना कटा देले हमरा नहीं नाक नहीं कटल के अब जे हम गलती कैली उ गलती कर 4-5 साल पहले मतारी के दूध पिए है, चुप ना जी हम मन में आवे से हम हम करे लग छै अहाँ के आइ के बाद जे कतौ हिलडोल जे देखली ना त परवा लेखा घर ए, में बैठब आ यहू के कहै छी काके ई कह ओना नहीं होतो कहिया हम पंडित जी के लइयो आ कहिया ई गांवे के समाज के लइयो सुनो ना असगरवा भैया जे गलती भेलै हमरा से दुनू गोटे से ई गाँव में बेसी गोटे ले शोर नहीं करिया हो भैया आब हम बियाह करबे हम मान गेलियै आ लड़कियों कहबे कर छी हम बियाह शादी करब एक दिन पंडित जी के बजा के ला के आ दिन तीन तकवाला आ एक बात सबसे पहिल बात एहि गांव में आब जे तोरा दरवाजा पर कोनो अगुआ तगुआ चलि एलौ तऽ अगुआ सहित तोरा सबके बेसी बात कऽ देबौ आ दोसर बात अभी से विवाह तकला तू हमरा टोला मोहल्ला दिसन नहीं है आ सुन छौरी हाँ देख जे लेलियो कुछ मिले के बात सबसे बने छौरी के मोबाइल दू आ फोन फोन आ एमर ओमर जे देख लेबौ तऽ जेना बुझ ले दतमन के जे काटे छै कुच्ची बना के जे मुंह धोइ छै तेना तोरा कुच्ची बना के हम सब जुत्ता पर पॉलिश करब ये भ गेलै कते भाई भाई कैले छी आ भ गेलै सब चीज सेटल चलू आब लऽ कऽ चल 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 के चल चल तो सुर के छै पठी नहीं तर रे तो अब सब चीज बुराइले ना हमर आय हे भगवान कते सपना चला छै एगो बेटा अब हम फर्जी वाला नुआ पहनब आ डीजे पर नाच करबा सेहो तू बुरा देले कते सोना दितौ कते रुपैया दितौ घर भरि दितौ लंगड़ी पर लंगड़ी छै सब बुराइले ना गे माँ गे ओकरा साथे हम लव कहाँ करै छलियै लोभ करै छलियै हम तऽ सोचै छलियै कनि दिन रहबै ओकरा साथे अलग ओकरो बियाह भऽ जेतै हमरो अलग बियाह भऽ जेतै हम की जाने गेली कि एहन आफत चलि अतै घर लोभ आ लोभ हम नहीं जाने छी कोन पो पो कर चले चल घर माय गे चल घर हम नहीं जाने छलियै एहन होतै दादा।